देखी मौगी, हम घर से निकल लियो कोन शर्त पर से तोरा था ने? था है सबे था। हाँ तो जाइते मात्र 100 रुपया खटाक से ना हमरा जेब में धऽ दिहे ताकि हम पियब आ नीचे से कोनो कोन धऽ लेब। केहन छ मर्दबा, हमरा नैहरो में तू नहीं अब छोड़बे। रो भाई, वही हमरा नहीं निक लगैत रहैया। हम लोग के मुंह भकर भकर ताकब, एक गिलास मारब आ निकेन से सुति रहब। एक गिलास मारला से सब निमन लागल लगी दुनिया से। एक गिलास जे मारै छी ने तो तू कनी कम सुंदर छै तऽ हमरा बेसी सुंदर लगऽ लगै छै। हमरा बेसी सुंदर नहीं लगाब क्या, भगवान जेने मुंह देना तेरे बर चिकन। तऽ ले झोरा, जो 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 तोर बुझ गेल फाटल मुंह तोर नहीं होतो कंट्रोल। ले चलू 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 ना, जे कहब से करब, चलू। देबही ने 100 रुपया? हाँ देब, चलू। 100 रुपया दिअ पड़तो आ कोनो तोरा गाँव के चिकना कोनो महग पड़तो 50 रुपया फेटू पड़तो। 200 रुपया देब, चलू नाटक नहीं करू। हाँ। गाँव चल एली, लोग कहते केना करी रस्ते पे लगली, चल। केना करे सर, हम घृणा करे के देबो एहिजा अगर हमरा नहीं मिललो 200 नहीं तऽ। देबै, हम छोड़ देब। तऽ ले चल, हमरा कोन सा जरूरी है? चलू ना। तूहे भागै छै। लोग के घर वाला घर वाली रूसी तो मनबै है। चल ना गे मौगी, खा ना गे मौगी, हमर केहन कपार में सटि गेलै। एहन दारू पीला ढोआ मंगे तऽ मौगी दै है। दै है, चलू। बस। ई भाषण नहीं करू भैया, सब मन जरा के धर के अंदर बियाह भऽ गेल क्या नहीं। देख भनभनेनी बंद नहीं भेल रहो। भऽ गेलै बंद, चलू। तो चलता गाड़ी भरता। हाँ 200 रुपया याद रखिए लेकिन। बना ना हली हली घस। घसे छी बाबा, तू खाली सिक्की दह ना सिक्की। आ सिक्की कहाँ छौ? यार यार रहने दै छियै। आ एगो जौरी लाब ना, नहीं तन सुतरी। हाँ। हेलो मतलब कि ना बन गेलै रेडी माल। हाँ। ला हेलो अर्जुन। हाँ। काल्हि से तू नहीं आ हमरा दरे पिए। कैला हो? हेलो भोर में हमरा पलटू भेटल छलो तोहर बाप, बुझली? हाँ। बड बात कहलक हमरा जे छौड़ा के कैला दै छ पिए ले जाइ छै। तऽ हमर बाबू केना जानी कि तोरा जोरे पी छियौ? की जाने रू। कहना नहीं पियाबे के मन, 12 गो महीना तऽ अभिये चलि जाइ छियौ हम। गोर लगै छौ बाबू। अच्छा नीचे आबि गेली? हाँ, गोर लगियो नहीं जाए। पहले हम 200 रुपया लेबो, दारू पीबो तब मात्र झुकबो, नहीं तो साला रुपतन झुकेगा नहीं। गोर में ढोबा दै छी, गोर लागू ना। कैला अब भी नहीं झुकेगा। बाबू चलो ना घर में, माइक कहाँ छ? मैं घरे ढोबै छी, जो जो जो। चलू घर में चलू। आइ हो। आँय। कथी पछाड़ी में करै छ? का पूछो? तू बेटी से झूठ बाजै छ? कथी छौ दादा देखियो। ए हम बुझ गेलियै तू गांजा पीते छ। आँय तोरा कहने छले गांजा नहीं पिए, तोरा कते दिन कहियो? है कते ज्ञान अहाँ बटने छी, बूढ़ पुराने गांजा पिए वाला समय है तो पीते ने चल। रे मर्दबा तोरे जी का हमरा बाप के सिखा दिया, डेली 2 पैक मार। ये बड़ा बाबू लाबो तो लाबो नहीं चल। गई उन्हें तोरा तोरा नहीं है मजाक के है नहीं है नहीं है तो थोड़ी अभी तो नहीं हम देख लियो तो बुझ एते मातर घर एते मातर सन की चढ़ जाय एकरा। ए या या नो राख, हम तो बच गेलियो। लवली देख ले तू तो फिर हमरा एते हम बात कथी कहै छियो, आँय? ई जगह सेफ नहीं है। चल चौड़िया में ओनरे धोका बा, झाड़ो फिर लेब, हमरा झाड़ो लागल। चल चल मिला न चल। दै छी कि ने, रुकू ना। अहाँ कहने छलियै घर पुगते मात्र हमरा घर आ पुगि गेली। माय। हाँ। गोर लगै छी। खुश रह गए। केना छथिन मेहमान? ओ ठीक है, कहलखिन 200 रुपया दही ओकरा। 200? कनी बाजार जाइ ही दही ना। 200 तऽ नहीं, 100 है संग में। दही ना, एक सौ दही ना। लेकिन अहाँ ई ठीक नहीं करै छी। चॉप कचरी खा जाए तऽ नहीं पुगती वैसे, ताहि दुआरे कहै ही। ए चल कचरी बुखाले आयल छलै, घरमे नहि कुछो बना देने छलियै? बना देने छलियै, ओकर चालि नहि बुझै छियै। आ हम कहलियै आब आयल छी तऽ कनी दिन रहबे करब, तऽ मर्दबो के लेने एलियै। ए ठीके है, ले होइया चल। अरे पियाला के बाद केहू तोके नहीं आवे, तोके जे आवे ओकर बुरा हाल होवे। ए बतासापुर वाली भौजी, हेलो एक्सक्यूज मी। कहिया आइली मेजमान? आई आई गेलै 10 बजे। अबिते चढ़ा लेलियै। चल, मऊ के डिमांड करे, मऊ के कहलियै तोरा नहि रह पुगेबो, 100 लेबो। पुनः तऽ कहने छलै 200, लेकिन झाप मारि देलकै, 100 देलकै। सब दिन के शिक्षा है, केना छोड़ देबै नहि? दारू जीवन, लाइफ is दारू। बहुते निमन। ओके। अहाँके जीवन, अहाँके दारू ले जाइ छी बुआ हम। ओए भौजी, अरे हम मगै छी, एते दिन के बाद आयल छी, अहाँ हमरा से बातो नहि करै छी किया? कनिका दूरे हटि के बज ने तऽ मुँह मुँह के भैया, भैया। विदेश कतऽ रहै छी भैया? वाह, जब भैया विदेश है तऽ हमरा से कनिका हंसो के नहि बजै छी अहाँ। हाँ बुआ, बजबै दोसरे दिना जाइ छी। ए भौजी, हम अहाँके एगो हाई फाई किस दू। हाई फाई। जानी दे। हाई फाई कृष्ण। है मेजबान। के है, के छै, के है? बाबू, मोर मेजबान के छिच्छा है? गांव के बेटी पुतोह के छेकते रोकते हैं, बात कहते हैं। भऽ गेली, जा नहीं। ए! चल पियल में, जा जा। बतासा वाली। पीने में रहती ने तऽ अहाँके देखा देती, पीने छै तऽ छोड़ दै छी। बतासा वाली। खेलह पिलह तऽ घर आबऽ पड़ै छै ने। के छै तोरा? तोरा नहि चिन्है छियौ हम। जा। के छै तू? तोहर तऽ सुन के अपाट सर मारब एक के चप्पल ना, पूरे दोनों कान झुनझुना देब हम। घर जब भाग कि नहीं जब से कह। अपना तान में हम जाएंगे। बता, घरे गेला कि नहीं? चला, देखो बना नहीं करो। धक्का मेरे को नहीं देना। चलो मेजबान, चलो, बात चलो न, चलो। मेरे साथ कोई नहीं आएगा। सारी एहन एहन मेजबान के तो सार पेरवा का खबूरी हम गर्दन घुमा दे नहीं, एकरा दारू छोड़बैये पड़तै। चलि गेलै, घरमे नहि है। मोनी तोनी चलि गेलै। कहलियै घर से कतौ नहि, पानि पड़ऽ वला तो चलि गेलै। बाबू। आँय? हम सुतल छली तहाँ हमरा कैला उठा के लाबि लेलियै जा? देखो मेजबान, हमर बात मानबह तऽ तू दारू छोड़ि दह, बुझलह? देखियौ बाबूजी, दारू हमर जीवन है। दारू नहि पी छियै तऽ हम एको डेग चलऽ नहि सकै छियै। तोरा चलऽ से ने काम छ। हाँ। देखो, हम सब नहीं नहीं टा से गांजा पियत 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 बूढ़ भऽ गेलियै। अच्छा। हाँ। हाँ। अभी तऽ कोनो खराबी नहि भेल छै ने ककरो से मुआ थुथु मुहा चुच्ची भेलै ने ककरो से चुट्टा चुट्टी, बुझलह? बाबूजी, लेकिन एकटा बात, हमरा गाँव में लोग सब कहैत रहे गांजा पी तऽ शांत नशा है। दारू पीबह तऽ लोक से झगड़ा करे के मन हेतौ। ए, बतासा पुरवाली के तऽ तते बात कहलियै। तेहने गांजा पीबह तऽ शांत रहबह, कोई कुछो कहि देलकै। मतलब गांजा पीला से दारू के पर ध्यान नहीं जेते? नहि जेतै, ओ छुटि जेतै। बनाऊ बाबूजी, बाबूजी बनाऊ अहाँ। आ कथी कहै छै जे मारि दंगा नहि हेतै, ई आदमी पकड़। हम धरा। हाँ। अपने सन बना दह, कथी है ये? कहाँ कुछो। ला। हे हे। पहिले तू रुकू ना, हमरा। ए, बाबू, हमरा दारू छोड़ा देलकै। दारू छोड़ा देल क्यों? गांजा पिया के सिखा का? ओए, गांजा से कहानी बड़ी बढ़िया दिमाग होय है। होय। चंचल दिमाग होय, शांत दिमाग होय है। लाबो ले, ले, लाबो ना। माने तू पीते। लाबो ना खाली, लाबो ना, लाबो ना, लाबो ना, हाँ लाबो, हाँ लाबो। भऽ गेल, चलू तऽ घरे। आ तोरा माय के कह के फेर 10टा गारि नहि सुनबल तऽ फेर कथी ला तोरा कहै छौ तू नहि पिया, आ तू जमाइयो के से सिखबै छौ? दारू छोड़ाई दुआरे हम कहलियै ने। चुपा। दारू, गांजा, गोटी, सिगरेट सब तऽ नशा है ने? आय के नशा नहीं है कहा? एकरा हम चाहै छी केनो के दारू से साथ छोड़ाई, आ ई गांजा ओकरा हाथ में पकड़बै। ला मेहमान, पिया बंद। बूढ़ पुरान के इहे छिछाए है। कथी करियौ गई हैं? ई दारू पी के टोल पड़ोस में सबके गारि बात देने पिरहु से नीमन बात है? हम एकरा लऽ कऽ चलि जायब, लेकिन तू एकरा गांजा पीबे के क्या सिखेलगा? ई छ ने ये अच्छा फोड़ के नाशे कर दिया। आ जते गांजा घर में छ दीदी। सब फेंक देबो। सिखैल के नहि सिखैबते छलैया। देखै छी चप्पल छौड़ा, मुँह रंग देबो। कल हमरा घर वाला के सिखेबै से रे? हाँ, फोड़ै छी कहाँ धुन लाची लम। कल रे न देबो। हमार बाबा वाला है। अपन तू बुढ़बा से फरचा ले चल। हम घर से लाए थे। हेलो। बुढ़बा छिना देलो नहीं, अब हमरा क बात कहते। हमर बात सुन। कथी? छुरी घरे जाके जे बजतै, बुढ़िया तऽ हमरा जीना हराम कऽ देतै। आ छोड़ि दे ऐसे गाँजा पैदा नहि पी। हाँ, छोड़ देली हम। पक्का ने? हाँ, ओ गांजा से मात्र पी ले छी आइ भरि। कुछ नहि पिए के चाहे छै, ओहने रहबै बरू। काल्हि से छोड़ देबै। रे सारा, ऐसे छोड़ ना। कहली ना, काल्हि से छोड़ देबै। पहले काल्हि से छोड़ दिए। हाँ। और दूध दही खायब। कथी? दूध दही खायब, अगर जाने की। हौ बिलाइ जब कहते माछे खानाइ छोड़ि देबै, दूधे पिनाइ छोड़ि देबै, तऽ खती कथी? रे सात माछे माउस खाइ है हेलो ने। हाँ। गांजा छोड़ा पड़ते। छोड़ऽ पड़तै। चल। चल। पानी पड़े लगले, चल।